अरे वाह। यो रे यो यो लिहो लिहो किया कहै छी बकरी है ना तकरा अर्र न करबिही। नहीं बाबू। हाँ। लिहो लिहो कर छे ना तो बकरी अपने आप आगे आगे चले लगेगा। ओ बुझाई आ, एगो खुशखबरी सुन ल। हाँ की? एगो खुशखबरी। की की? ए आइ बहुत बड़का खुशखबरी है। जल्दी बात ना रे। एगो बात कहियो। ए, कह ना। आइ लऽ गेलियै बकरी के पाल खेबे। हाँ। तीन तीन बेर पाल खेतै। तीन तीन बेर? हाँ। हे चौठी चान हे दीनानाथ हमरा बकरी के तीन तीन बेर पाल खुएलक हन तऽ तोरा बहुत बहुत धन्यवाद जे अगला साल डबल पूरी फेर चढ़ेबा हम। आ एगो हाथ उठेबा केरा से। हाँ केरा के घर का हक ना। आ केरा के घर सौंसे सौंसे हाँ। के हाथ उठेबा। हाँ। बाबू। हाँ? ई सब के एलै? के? ई सब के छथिन? चुप रहना ये कुटुम हो तो। हाँ। बाबू। हमर कुटुम। हाँ तोरा बहू होतो। बाबू। हाँ बाज ने। हमर बियाह हेतै ना। हाँ। लड़का केतबी गो छै एगो बकरी एतबी गो लऽ गेलै हन तऽ केना हम शादी करबै अगला जिंदगी हमर की हेतै एकरा साथे ए यौ? किछो नहि हेतौ। अहाँके कोनो कमी नहीं होत। 4 गो है तार के पेड़ 3 टा है खजूर के पेड़ बकरी है 12 टा बुझलियै। आ ओहि के बाद जे है बाड़ी में मिरचाई के पेड़ है बैगन के पेड़ है घीरा है झुगनी है हरियरी सब्जी के कहियो कमी नहीं होत। यौ अहाँके पढ़ाई लिखाई की यौ? ये पढ़ाई लिखाई में कोनो कमी नहीं है का नहीं बाबू? कोई कमी नहीं है पढ़ाई लिखाई में। आंगनबाड़ी से लके आ गांव में जे बड़का स्कूल है का अपना स्कूल के नाम वृंदावन बिहारी। या स्कूल तक पढ़ल स्कूल छियै। का नाम है। बाबू जब पढ़ल रहते बाजार तक कहै छै कि जब वृंदावन स्कूल तऽ लड़का खुद कहतै नहीं तऽ बाबू से पूछै छै। ए, सुन ने। आ वही स्कूल में जे हमर बेटा पढ़ै है। हाँ। तीन तीन बाटी खिचड़ी खा जाय है। आ सबसे अरे बेटी, पहले पूछे ने हाँ। काम धंधा की सब होइ छै से सब पूछबै हाँ, ने। पूछै छियै, हाँ, तऽ रुकू पूछे ने। ने तऽ। और पढ़ाई लिखाई तऽ अहाँ जे छै से आंगनबाड़ी से लऽ कऽ ओहि बड़का स्कूल तक पढ़ल छियै। हाँ। और आगे काम धंधा की करै छी? काम धंधा? हाँ। अरे हम तऽ जे है अहाँके अहाँ से नहीं पूछै छी बाबूजी हम हिनका से पूछै छियै लड़का से। यौ, हमरा से? ए, सुन, चुप, चुप रहू। अहाँ से नहीं ने बेटी के हम बियाह करबै अहाँ के बेटा से ने बियाह करबै। आ देखियौ अब ई लड़का लजाय है सब बात नहीं ना कह सकै है ताहि दुआरे हम सब बात नहीं अहाँ चुप रहू लड़का से पूछऽ दियौ लड़की के। बाबूजी हाँ। ई जे सब बात कहथिन तऽ बियाह तऽ करैथिन हमरा से ई अपना बेटा से ने ई हिनका से तऽ हमरा नहीं बियाह भऽ रहल छै। बउआ जे जे पूछतौ से सब कहीं ना खोल कऽ कह दियै। हाँ। दाय, हाय, पकड़ के बाल में कह देबै ना। नहीं बोलहिन, ओ तोहर ठन जीवन पर जे के बात भूतै छी छौ। से बात हाँ, नहीं ठीक छै कहियै। बाबूजी, हम उ नहीं कहबै। नहीं। ठीक छै। बकरी वाला कह दै छियै की? ए, हाँ, सुनियौ ने। कहू ना। तऽ पढ़ाई लिखाई तऽ अहाँ कहबे केलियै जे ओतऽ तऽ पढ़ल लेकिन आब आगे काम की करै छी अहाँ? काम? हाँ। काम हम गांव में रह के हाँ। 35 गो बकरी के पोसै छियै कान। बकरी? हाँ। बाबूजी उ कोन धंधा भेलै? सुन ने, हाँ। बकरी से कोनो कम कमाई होइ छै एगो बकरी के 6 महीना में 3 गो के बच्चा होइ छै। बकरी जोड़ि लै ने। पालन विभाग से 32,000 लोन उठेने छियै बकरी पालन विभाग से। बाबू, हाँ। उ तऽ पिछले महीना में चुका देलियै सबटा। आ सब चुका देलियै आ 35 बकरी हमर भऽ गेलै केकरो बाप के नहीं लगायल है आब बुझलियै। समूचा 35 बकरी हमर भऽ गेलै सरकार के लोन दऽ देलियै की पिछले अच्छा, महीना तऽ में। बकरी एगो पालै छै ओहिके बाद अलावा और की करै छियै? और की करै छै बकरी राति के डिरियेलै आ दिन के चलि जाइ छै पाल खिबै लए। देखियौ। गे आ बिना बेटी, कहले चलि जाइ, सुन ना। हमरा तऽ पुछबो नहि इहो करै। बड़का एगो कला छै। हाँ, सबके बस के बात नहीं है, सबके बकरी बसक पालना। बात नहीं छै। हम्म। तऽ बाबूजी जब हुनकर बाप छेबे हाँ, करे तऽ बेटा जेतै पाल कमिया खिबै आबि लए। गेलै। कहीं ना, कहीं ना। जे भिनसर मेन बात छै कि जे घरक भार खेती में। हाँ। बेटे पर ओ छै ने। कह दियै। बाप तऽ बूढ़ भऽ गेलै ने। कभी नहीं, वएह ने काम भेलौ तोहर। और हमर काम की सब है से बुझबै? हाँ, तऽ दूगो काम तऽ बुझेलियै, आब तेसर काम और अहाँके की? और तेसर काम हम भोरे उठै छियै ना। हाँ। तऽ सबसे पहिले हम चलि जाइ छियै झाड़ा फिरै लए भिंडी बाड़ी में। हाँ, हाँ। बाबूजी। हमरा उठेबो नहीं करे, अपने टॉर्च लऽ कऽ चलि जाइए ई कोन भोरे। काम आ भेलै जे कल वाला खद्दा में अरे पैची जे करै छियै खेत ने। है से नहीं बुझतै। ई सब कोनो बात नहीं है। और आगू पूछी, और आगू। काम भेलै तऽ ठीक छै। आब पचमा जे छै से अहाँ आओर की करै छियै? ओ बात नहि कहियन, ओछानि पर जे मुतै छी से। तऽ कोन बात कहिए, भूलि गेल छियै हम। और कहा ने कोन बात? आँय, कोन बात कहिए, कहा ने? आ कही ने जे हम गर खुले नहाय छी अथी में की पोखरि। सिखबै छै बाबूजी? वाला बात। और एगो और काम करै छियै हम। हँ, छठा पंच अहाँ की करै छियै से सुनाउ। झाड़ा फिर के आबै छै ने तखन, तऽ चलि जाइ छै पोखरि में आ गारि सब खोलि लै छै आ चलि जाइ छै, कुदि जाइ छै। इम्हर आ, इम्हर आ बेटी। बाबूजी, हम ई बकरी वाला लड़का से बियाह नहीं करब। तू बताय छै, इम्हर सुन ना। की कहै छियै? सुन ना, 32 गो बकरी छै। आ 32 बकरी के 10 से गुना करी तऽ कते भेलै गे? पढ़ल लिखल छै, 3,20,000। 20,000। आ एगो बात, कते लड़का खोजि एलियै ये, ककरो घर पर चार नहि तऽ लड़के देखे में हटगर गटगर आ ओकरा खाइयो के उपाय नहि, ते लड़का से करबै तऽ लड़का कमासुत छै, कमासुत। आ एगो बात और बुझै छियै की? बाबूजी? कहने। लड़का छोट छै। अरे छोट छै ताहिसँ की? आ देख सुन, रूप बड़का चीज नहि होइ छै, गुण बड़का चीज होइ छै। तू तऽ बुझबे नहि करै छै। बैठ, चल बैठ। घोड़ाय बाबू। एगो अहाँ से बड़का काज छलै। की काज छला? हयौ, आइ 5 सालसँ हमर महींस पोसने छी, बुझलहुँ? महींस हमर पाले नहि खा रहल अछि। पाल नहि खा रहल हँ? हँ यौ, परेशान छी। बउआ। की? केना हिनकर भैंसी पाल खेतै? पूछाक ने, डॉक्टर से देखेलकै? डॉक्टर से देखेने रहियै हयौ। ओकरा? डॉक्टरो से देखेलियै। अल्ट्रासाउंड करेने छलियै? अरे अल्ट्रासाउंड महींस के अल्ट्रासाउंड नहि हौ। अल्ट्रासाउंड होइ छै? तऽ कथी? सफैया, सफैया। सफैया करबे ने अरे छलियै? ओहो करा लेलियै, डॉक्टर से देखेलियै, अपना भरि सब देवी देवता के पूजि लेलियै, हमर महींस पाल नहि खेलक है। आ सोमन दिए ने छलियै, सोमन? अरे सोमन नहि, सीमेन दिए ने रहियै, तैयो एखन तक पाल बुझियौ जे नहि रखलक, तब की करब? बउआ। की? सब कुछ करा कऽ थाकि गेलै, नहि पाल खेलकै, तऽ की करऽ पड़तै आब ओकरा? बुझि गेलियै। की बुझलियै? ओ बुझि गेलियै हम तऽ। बाज ना जल्दी, की बुझलही? ई कमी है कन लऽ जाइत हेतै ने पारा ना। तऽ सुस्कारी में एते प्रॉब्लम। ओ, एगो बात बुझलियै? कहू ना। जखनी पारा लंग लंग रहियै भैंसी के, तऽ सुस्कारी पारने रहियै? नहि, से तऽ सुस्कारी नहि पारने तें रहियै। दुआरे तऽ देखली पाल हँ। नहि खेलक। देख तें लेलक दुआरे ना। पाल नहि खेलक भैंसी। फेर एकर उपाय की हेतै? बउआ। आखिर में चूना लाल ढूंढने लेलकै। सुस्कारी केना पारे, कनि सुना दिए एक बेर। सुना दिया? हाँ। हाँ, सुना के। भैंसी बाबत कलिया। यू यू। देखलियै, देखलियै? कमालक बात कहलहुँ अहाँ तऽ। कला में कुटि कुटि के भरल है हमरा बेटा के। तऽ हमरा संगे संग कऽ दियौ ने संग, जे हमरो बउआ, महींस पाल खा लेतै। एहन काज करू, अहाँ हिनका संगे जाउ, बुझली? आ हिनका जे है भुल्ली भैंसी के पाल खुआ देबै, बुझलियै? से तऽ हम चलि जेबै। अच्छा। लेकिन हमरा कपड़ा नहि, से सबटा खींच देलियै हम तऽ। कपड़ा नहि हो ताहि दुआरे? हाँ। अरे हिनकर वाला कपड़ा पेर लिया आ तू अपन कपड़ा दऽ अरे ई दिहे। केना हेतै यौ? हम अपन कपड़ा दऽ देबै तऽ हम फेर की पहिरबै? आई रौ बा। दऽ दिअ गमछा खोलि के। अरे अहाँके नेमहान होतै, बुझलियै की नहि? बियाह में देबे करबै, अखने दऽ देबै तऽ की होतै? ए, कनि खोलि कऽ दऽ दिअ। ओतऽ दऽ देबै अपना ओतऽ घर दऽ पर। देबै, हाँ, ई बात अबैत छै। कलिया, हाँ। बाबूजी, ई की करऽ एलियै अहाँ? हे, चुप ने। की चुप रहबै? एलियै हमरा बियाह के बात करे ले, आ तब अहाँ भुलली तोरा भैंसी नहि के। बुझऽ अबै छौ, बियाह तऽ हेबे करतौ। आइ 5 साल से जे हम महींस पोसै छी, पाल नहि खाइए, तऽ पहिले ओकरा पाल खुएबै तब ने तोर बियाह हेतौ गे। हाँ, ई जरूरी बात है, सही बात कहलियै। और बाजै भैंसी छै। पाल खेतै, बच्चा होतै तब ने तब ने देतै। बियाह हेतै। आ तब ताहि ने दुआरे अहाँके ने। नेमहान जे तार चखैत होत। हाँ, ताहि दुआरे लड़का खोजलियै ये। ई जरूरी है पहिले, ई हाँ, ई जरूरी है ना। तऽ बाबूजी, तऽ हम एहि साल आब कुमारे रहियै। गे कुमार रहबे तऽ की भऽ गेलै? पहिले ई लड़का के लऽ जा दे, महींस के पाल खुआबऽ दे, फेर महींस भी एतै, तकर बाद तोहर बियाह करबौ तऽ दूधो के कमी नहि रहतै। ये ढोरिया, ये हमर वीडियो केहन लागलो? तोहर वीडियो तऽ बड़ नीक लगलो हमरा रे। तऽ सोचै की छै कि हमर वीडियो के झट दही तू लाइक कऽ दीही आ दोसर के आदमी पर शेयर कऽ दीही आ हमर चैनल जे छै जियो मिथिला कॉमेडी तकरा सब्सक्राइब कऽ दीही आ हे घंटी के निशान के सेहो दबा दीहे। तो जरे रे ई सब केला से की होय है, की होय है या पगली या हमर जे भी वीडियो नया नया बनतै ओ झट दही तोरा मोबाइल पर चलि एतौ आ फट दही तू देख लेबही। ओ ई बात छ। हाँ पहिले किया नहि बतेला रे बहन पोता, पहिले कहाँ को पुछलही।